तऽ घर कोनो है नहि रहै लए आँय? झोपड़ी मरैया में रहू ने तऽ झोपड़ी है तऽ कथी भऽ गेलै झोपड़ी में लोक नहि रहै है आँय एते दूर के लोक तऽ टोला पड़ोसक लोक तऽ सब झोपड़िए में रहै केना पाइ दिन लऽ के कटै? करबै की लोक बच्चा कहै छै जे फर्श पोछैत पोछैत दिन जाइ छलैया हमरा आँ नौकर चाकर सब किछु आ एतऽ एलियै तऽ ई टुटली मरैयामे हमर जीवन चलल जाइए मनसाके तऽ कहै छियै काम खाना भऽ गेलै ये आँय खाना तऽ बनाइए देली ओ तऽ सब दिनके काज छै तऽ करबे करबै आ खेबे करब अहाँ बौएबे आइ जे करब कनि फाटल है तकरा आँय? सुइया धागा लऽ के ए? केना सी दै छै घेर दै छै जिंदगी भर उहे तऽ ई 7 सालमे कैली आरो की कैली बाप रे बा कनि फाटल चीज रहते आ ओकरा सी देते तऽ जिंदगी भर इहे करते घर के लोग काम काज नहि करे है आ ये बियाह हुआ वाला रहे तऽ कहिए ईंटा गिरैले छियै कि दोनी आँय कोठा वाला घर बनबै तऽ की भऽ गेल अरे ईंटा वाला के पाई देने छियै बुझलियै लेकिन ओ भट्ठा में कनि पानी भऽ गेलै हन तें एतने तऽ झूठ बाजू जे पच सके बुझली आब हमर माय सब दिन फोन पर पूछै छै आगे ने मन माँ कहलकौ कि बियाह के बेर से हल्ला कि घर घर ठनतै घर ठनतै की भेलौ आँय की ओकरा जवाब दिए हम तऽ घर कोनो है नहि रहै लए आँय झोपड़ी मरैया में रहू ने तऽ झोपड़ी है तऽ कथी भऽ गेलै झोपड़ी में लोक नहि रहै है आँय एते दूर के लोक तऽ टोला पड़ोसक लोक तऽ सब झोपड़िए में रहै केना पाइ दिन लऽ के कटै? करबै की लोग घर दुआर बना के ओहिमे सुख विलास करै छै नीक खैलक पीलक पहिरलक ओढ़लक वएह साथे जाइ छी अरे तऽ इहो घर में नीक जकाँ रहू आ नीक जकाँ खाउ आ पेरहू ओढ़ू आ बस घूमू कथी है दुनिया एहि में? घर में तऽ कथी भऽ गेलै हाँ? एतबा पथार सुखावे ला हमरा सेहनता लगैत रहैया पथार सुखाबे के एते बड़का फील्ड है कतौ अंगना घर में धऽ दियौ नैहरा में छलियै तऽ हमरा कोठा पर दोसर अबै छलै गहूम आ चाउर पसारे कोठा पर पथार सुखाबे ला एकरा महल बना दिए महल कोठा बना के घर बना दिए ना जखनी देखा घर में आवे तखनी खाली कोठा एतबे के घर गिन बना गुथ के दिए पाई कमैहे मनसा कि तोर पेट भरि जाओ आ तोहर नारेटी तक दारू तारी मिल जाओ बस ओतबे कमा और कथी चाहिए जीवन में आर आरो कथी किछो चाही नहीं करत। हमरा झोपड़िए में सुकून भेट रहल है तोरा भेटै छौ हमरा हाँ। नहीं भेटै तो तोरा नहीं भेटे तो तू चल जो नहीं रहा हमरा नहीं आ बाप भेटैया। माय के देहरी न पिया नहीं रखेला, आ चलि फर्श पर जेबो। पलस्तर पर अथी पोछा मारत रही है शौक से हंता तऽ होबे नहीं करै छी मनसा के शौक से कथी शौक से शौक सिहनता करबै जे बाल बच्चा दूटा चारिटा जन्मेबै ओकरा पढ़ेबै लिखेबै ओ। परिवार के आगे बढ़ेबै से के शौक ओहि दू सिहनता चारिटा बाल बच्चा जन्मावे के तऽ सोच लेलियै लेकिन ओकरा रहऽ के लेल सोचलही है उहे झोपड़ी में हैं? चार झोपड़ी बगल से बना देबै ओ, लेकिन झोपड़िए बनै छै। हाँ झोपड़िए बनेबै कोठा कोठा महल नहि नहि बनेबै। हमरा महल नहि चाही महल में जेतै रहै लए हम जेतै तारी झोपड़ी में कहलकौ ने मनमा अगर घर बनबै छौ कोठा वाला तऽ ठीक छौ हाँ। कियाकि एते दिन से हम सुनै छलियै कि आब बनतै तब बनतै कोनो बात नहि छै साल दू साल दिक्कत होइ छै लेकिन एते एते दिन दिक्कत होइ छै लोकके घर नहि बनतै तऽ नहि होतै तऽ दोसर बियाह कऽ देबै हाँ तऽ कऽ ले कोठा कोई वाला। दिक्कत नहीं तू कऽ ले हाँ। काल्हि के हमका चखने तू कऽ ले हमरा छोड़ के चल जो तऽ के आ देख से मुँह- दोसर के रे, रहबे तऽ के मुँह पर कुत्ता से मुतबो किया नहीं दोसर कोनो पूछतौ कह एक बोलाया हाँ? 75 आया ओ कहा के चीज एक छी? बोलाया 75 कहा के आया चीज कहे छी? के चीज है कन कहे हमरा कथी भेलै हन कथी भेलै हन सरधुआ रे झोपड़ी में नहीं रहते कमकोरी महल बनाते कई दिन के बाद कहते महल बना के हमरा एसी लगा दिया फ्रिज लगा दिया टीवी लगा मर्दावा तोरा चक्कर में बिकल जेते ना। भिखारी भेल जेते खूब की अखन तऽ बुझाइ धान पीछे पीछे लटकल रहै छै धान पीछे पीछे लटकल चुपचाप खाना ला दिमाग के दही नहीं कर जो कार के खोब जेन देवता रहतौ तेहने पूजा करबो तेहने आरती उतारबो कार के खो तो हम कार के खेबे तो तू कथी करबी तऽ नौकर छियौ की तो हमर कहना मान छै तोहर कहना मानी नहीं मानबो तोहर कहना हाँ नहीं मानबे तऽ नहीं नहीं मान। बनेबो कोठा के घर तो नहीं बनेबो तऽ आइ तऽ सपना में खाना देखते बना रहियै। देलियै काल से ओहो नहीं करबो हाँ, तऽ तऽ नहीं पाँचो औरी सुट सुट जतौ मुँह खेबै केना तू देखी नहीं होते तऽ अपने से हाथ जो कर ना काल से न करबै ना नून हा ओहिमे उझिल देलियौ बहक होता तऽ तू देख रखी है लोक सबके होइ छै जे ए सुन सुन कथी भेलन एना की लऽ बजै छथिन एना किया बजै छियै जखन देखै छियै तऽ एना कऽ घोघ तानि लै छह आ कि लोक हमरा चिन्है नहि देखियौ तऽ घोघ तानि कऽ हिनकासँ नहि जेबै तऽ माथा उघारि कऽ जेबै से पहिले कहू ससुर भैंसुर लगमे लोक माथा उघारि लै छै केना बजै छथिन अच्छा ठीक छै ठीक छै बड़ा इज्जत प्रतिष्ठा वाला लोक छै हमरा तबियत खराब भऽ गेल अछि तऽ की हँ। करियै हम डॉक्टरसँ देखा लथु ने हँ तऽ कनि जायब हम देखबै लए पटना जायब देखबै लए अच्छा रुपैआ जे देने छियै से रुपैआ दह ओहि लए जाइ छलियै हम सुनत एगो चीज हँ पैसा देने छथिन हँ हमरो याद छै जे पैसा देने छथिन हँ। बुझलखिन डॉक्टरसँ देखेनाइ जरूरी छनि हिनका कोनो पाइ नहि छनि से बात नहि छनि देखा लौथ आ हम तऽ 2 महीनाके डेट लेने छियनि से पहिले कहौथ तऽ हमरा अभी नहि छै होइ छै पैसा तऽ हिनका हम दऽ देबनि है कने बुझलखिन? रुपैआ नहि लगतै बुझलऽ पूरा शरीरके जाँच करेबै हम हँ। आँय कनि रुपैआ लगतै आ तू तऽ जहिया कहै छियै तऽ 2 महीनाके टाइम लऽ लै छह 1 महीनाके टाइम लऽ लै छह टाइम फेल कऽ जाइ छह टाइम देखथुन काका एगो टाइम फेल भऽ गेलै हम बुझै छियै लेकिन जुबान जुबान होइ छै लोकके बुझलखिन जे ई सोचै छथिन ओहन आदमी हम नहि छियै हम बेईमान नहि छियै हिनकर ईमानदार छियै हिनकर पैसा हम लऽ कऽ दऽ देबै बुझलखिन एहिमे बेईमान आ ईमानदारीके कोन बात छै आँय अखन तऽ तू कए गो डेट हमरा देलह तऽ अखन तऽ हम बेमानी बुझबह ने। तऽ नहि अखन देलियै बेमाने ने, बुझबह सुनू ने। नहि देलियै ने तऽ बुझै छथिन जे बेमान छै, आ जब दऽ देबनि तब तऽ नहि बुझथिन, तब तऽ बुझथिन ने ईमानदार छै। हिनकर हम राखि लेबनि तऽ हम राजा भऽ जेबै? देखह केना बजै सुना छथिन सुना से कनिया कहत सुना पहिले। हमर बात सुना। कहत। लोक ककरो पाइ लै छै ने हँ। तऽ नून रोटी खाइ छै। हूँ। नून रोटी खेलक आ कर्जा वाला के पहिने कर्जा चुकता कऽ देलक हूँ। जे हमरा तगादा नहि करऽ, जकरा इज्जत होइ छै। अच्छा। हँ, आ जकरा इज्जत नहि होइ छै, दू कहबे करतै ने, एना कऽ झाड़ि लेबै। हँ, कथी छै, जहिया मन हेतै तहिया देबै। तऽ एहन व्यवस्था बना कऽ राखबह तऽ आइ तऽ दऽ देलिअ, हूँ। दोसर बेरसँ मरैत रहबह, मरल सैया पर बैसल रहबह, पाइके जरूरत हेतऽ, पाइ नहि देत। देखथुन, एना नहि बाजथुन। हिनकर नेने छियनि तऽ किछु बाजि देथिन से नहि चलतनि, बुझलखिन? आ ओ मरल से जिया पर हम सुतल रहबै कि सुतल रहबै से ई जनै छथिन से पहिले कहत। नहि, नहि नहि। देलियै ने तब ने बजै छथिन। ककर दिन केहन होइ छै केओ नहि जनै छै, बुझलखिन? तखन समय बदलै छै ककर से केओ नहि जानै छै। एना जे बजै छथिन से नहि देलियै ने ताहि अरे कहै छथिन। हमरा आइ दऽ देने कहै इलाज छथिन की? सुनऽ ने। ई की हमरा कहै छथिन? सुनत ने, की कहै इज्जतदार लोक रहै छै से से पहिले कहत। तकर मतलब हमरा सबके इज्जत नहि छै तै ने बजै छथिन से कहत पहिले। आइ दऽ देलियनि तऽ इज्जतदार लोक भेलियै, आ नहि देलियै, हमरा पास तकलीफ भेलै, दुःख भेलै, कष्ट भेलै तब ने नहि देलियै, मजबूरी अरे भेलै तऽ ने, नहि से हमरा पहिले कहत। जरूरी छलै तऽ मंगै आँय? छलियै। मांगै छलखिन ई आँय? सब दिन, लेकिन हमरो दै के हिनकर सूद चलै छनि, फ्रीमे नहि हम राखने छियनि। अच्छा। बुझलखिन? सूद चल तऽ हमरे एकर घाटा यऽ, मतलब हिनके ए नफा सुना छनि। सुना, एकर बुझलखिन? मतलब छै जे हँ। कहि देलियै जे हमरा बीमारी छै तऽ मने मन सोचि रहल कि बुढ़वा बीमार छेबे करे, जा, मरि एना जेतै, नहि होइ छै मरि काका, जेतै तऽ पाइ बुझलखिन पचि ने? जेतै। बेईमान नहि छै, ए ईमानदार लोक छथिन, सरो पर पूछऽ चलि जेबह तऽ छथुन, पाइ बुझलखिन असूल ने? लेबह तोरा से। नहि, सारा पर देते के लेले देबनि। जे कहते से हम करबै। बुढ़वा कहते मौगी हगे तऽ हगे मुते ये। हँ। की? की कहू, परेशान छी हम अपना बहू से। हम तऽ बियाह कऽ के बुझी फँसि गेली। कैला बियाह करै छै लोक? दिन राति बुझियो हमरा से झगड़ा करे है, दिन राति झगड़ा करे है। कथी ला? कहै कि कोठा के घर बना देला, पक्का के मकान पिटा देले। पक्का के मकान पिटा हाँ। देला तऽ पिटा दियौ, ई कोन खराब बात? कहू कहाँ यहाँ से से कहू पिटैये पहिले। कहाँ से पिटैये बुझियो? आँय, घर के खर्चा, बाहर के खर्चा, इधर उधर, दूध उध कथी कहाँ, राशन पानी जोड़ते जोड़ते बुझियो हालत खराब भऽ जाए। कतऽ से पिटेबै पक्का? तऽ समझा बुझा दियौ जे एना नहि करू। समझे नहीं है। दोसर नैहरा के शौख देखे है। कोई नैहरा में कोठा पर हम सुते छली, कोठा पर धान गहूम सुखबै छली, तरह हम इहो पर सुखायब। नैहरा में हम पोछा लगाबै छली। तऽ ई तऽ देखियौ छेबे करे, नैहरा में जे लोक के रहै छै तऽ उएह चीज करे के आदत रहै छै, बुझलियै ने? आ ये तऽ झोपड़ी में कथी है? रहे वाला औरत तऽ झोपड़ी में नहीं रहे है। अरे रहै वाला औरत कतौ बसे वाला रहै औरत छै। नमक रोटी खा के नहीं रहे, भूख दुख सुख काट के नहीं रहे है। से तऽ रहिते छै, बुझलियै? लेकिन आब कनिया के की मन में छै से तऽ अहीं जानबै, हम सब देखै छियै, देखै छियै, हम छोड़ि देबै। अगर इच्छा होतै ओकरा रहे के तऽ रहतै, नहि होतै तऽ चलि जेतै कोठा वाला घर अपन बाबरी वाला बर देखे चलि खोजि के केना कऽ जेतै? लेतै। बियाह कऽ एलै हन तऽ देखियौ कनि दिन रहतै ऊपर मे है मन, लेकिन फेर नीचा मे भऽ जेतै। हम की कहू, हमरा तऽ अपने घंटी बुढ़वा के पैसा लेने छियै, बुझलियै? आ बुढ़वा तते बात कहलक हे जे की कहू, कहै छै सारा पर चलि जेबह तैयो पाइ असूल लेबह। कहू अहाँ, कहलियै हन हम नहि देबै? आइ तऽ गाँवमे ककरो बेईमानी कऽ लेलियै हन, ताहि खातिर बुढ़वा बेइज्जती बेइज्जती केलक हे। ओकर तऽ बुझलियै? काजे है, पैसो दऽ आँय? देता, गाइरो देत, ओकर जे काजे दुनिया के है। नाटक ऐसे नहीं तऽ नहि देत तब ने। नहि, हमरा घरमे बौआ अपने दुनिया के मजबूरी भऽ गेलै, ताहि दुआरे हम की पैसा कहै लऽ छी कऽ नहि अहाँके देलियै, अलगे दुख है, हम बुझलियै? अपने दुख से हँ? परेशान छी, आ रास्ता अपने चलैत बहुत से मे टोकि परेशान देलक छी। है, बुझलियै? अहाँ तऽ बिना मतलब के परेशान छी। देखियौ, आब तऽ फैमिली के बात है, से पहिले कहू। ओकरा समझा बुझा दियौ जे की कहै छै, आइ भने लोकके कुटिया रहै छै, काल्हि भने महलो होइ छै, से पहिले कहू। आँय? से तऽ हमहूँ हेबे सब दुख करै। सुख काटि कऽ छियै कि नहि छियै से पहिले उहे कहू। ने कहै छी। आँय? सब्र करते सब्र के फल मीठा। आ तुरंत जे कहते एटे टाइम तऽ कतऽ से बना देबै हम? कतऽ से बना देबै? ई बात तऽ सही छै, तुरंते कतऽ से चलतै? लेकिन तऽ व्यवस्था सब कुछ के होइ छै। सुनू ने, बूंदे बूंदे एना तालाब हेतै भरै ने तऽ छै। कनि हमरा घर पर कनिया के जाके समझा बुझा देबै आ कहबै। अच्छा ठीक छै, अहाँ कहलियै हन। नहि तऽ हम बुझा छोड़ि समझा देबै, दूटा मे से बुझलियै? एकेटा करबै हम। छोड़ि कतऽ से के कोठा के देबै पक्का के 17टा मकान बियाह करबै अहाँके बड़ी लोकके मूर्ति ने। तऽ हम कथी करियै? माथा हमरा खराब कऽ दे, खायल दाना पचे दे आ खाना नहि निकालि के दै है। खाना नहि निकालि नहि। आ सुनू ने, एकरा प्यारसँ समझेबै, बुझलियै? आदमीके कतबो महादेवोके पूजा करै छै तऽ ओहो मानि जाइ छै। आ ओ तऽ कनिआँ छी अहाँके, से पहिले कहू। आँय, ओकरा समझेबै बुझेबै बढ़िआँसँ तऽ बहुत नीकसँ मानत दानत, बुझलियै? आ ओ जे देखने छै ने कोठाके घर, ओकरा माय बापके यदि अहाँके एहन घर देखलकै तऽ ओहिमे नहि बियाह करबाक चाही। हमरा कोठा के घर बुझलियै? बुझियौ झरक मारै है। देखियौ झरक पाइ मारै छै है। अहाँ नहि बना दै नहि छियै। से बात नहि, झरक मारै है। से पहिले आ कहू। झोपड़ी में जे ठंडा आबै है बुझियौ बिना पंखा के ठंडा। घर में अथी झरक नहि मारै छै ठंडा, उतारो बढ़िया घर भेलै जे नहि पानि पड़त नहि कुछो। अच्छा नहि, ठीक है, जेबै तखन घर मे समझा रहबै। देबै। ठीक छै। कथी लए बजेलकै या लाली बौआ? ए लाली। ए मौसा। हाँ। गोर लगै छियै। खूब खुश रह। समा देने छली। हाँ, चल ना अंगने में। अंगना में छोड़ ने, अंगना में कथी जेबै? हाँ, की बात कह न कनि एहिठाम। सामान देने छलियै एहि लेल कि देखो ई नहि कहिया कि बियाह करै ले छौ, ताहि दुआरे हम कहै छियौ किछो तोरा। हाँ। बियाह कराइ लोकके तऽ नीक से करा दी की। हाँ, लोथ हम मानै छी कि लोथ लांगर से नहि करा देलहु बियाह तो हमर, लेकिन कते बड़का झूठ बजलहो से कहू। आँय, बियाह लगलै, बियाह लगली तऽ तो की कहलहु कि लड़का बाहर से कमा के पाइ आनले है, कहै छी घर पहिने बनायब तब हम किदनी बियाह करब। तऽ तो कहलहु माय बाबूके जे बियाह भऽ जेतै तकरा बाद किदनी घरमे हाथ लगा देतै। 6-7 साल बियाहके भऽ गेलै। हाँ। आ मौसा देखू तऽ एहने घरमे हम गुजर करियै। आँय, साँप गुजर घुसै छी से घुसै छी, भात तरकारी नेने बौआइत रहै छी, एम्हर नुकबै छी ओम्हर नुकबै छी, कुत्ता ढुक जाइ गे छै। बौआ आँय? सुन सुन आ सुन, केहन घर के हम छी, पक्का कोठा में रहे वाला से तऽ गे तोरा बुझले लड़का छौ। तऽ एकटा लोथ लांगर सेहो छलैया, विकलांग छलै, कमाइ बड़ छलैया, ओकरासँ यदि करा देने रहितियौ तऽ कोठेमे रहितै, 4-4 टा नौकर चाकर लागल रहितौ, लेकिन से हम नहि केलियै। हाँ, वहर में तऽ झूठ किया बजला हो कि घर में हाथ लगाबऽ वाला छी? अरे भाई, तऽ आब घर में हाथ लगबऽ तऽ वाला की नहि। भऽ गेलै आब? अरे नहि बनबऽ के मन छै। देखियौ होइ छै कि रुपैआ पैसा सब चीज रहतौ, लेकिन ओकरा कहावत छै ने, समयसँ पहिने आ भाग्यसँ ज्यादा ककरो नहि भेलैया। कर्मो करऽ पड़ै आँय? छै ने। करबे करतै ने करम, आ ताहिके लेल जे एना तू नाटक करबही ताहिसँ हेतौ? हैं, नाटक केलासँ बेसी नहि बुझाइ छौ तोरा? बेसी दिन भऽ गेलै, 6 साल 7 साल। अरे ठीक छै, बियाह कलकै तऽ कहै छै जे 1 साल ने 2 साल हाथ खाली रहल होतै तऽ घर नहि बनलकै, लेकिन अखन तऽ आब 6-7 साल बियाहके भऽ गेलै, कमा के घर नहि बनतै लोक? हँ, हम कोनो कहै छी कि अरे हमरा बाप जकाँ हवेली बना दिअ? अरे अहाँ हमरा बनेबे दुइए गो कोठली बना दे, एके गो कोठली बना देतै ने हमरा, अरे हमरा दिक्कत बनेबे होइए। करतै ना, हमरो भेटतै, हम ओकरा समझा बुझा देबै नीक जकाँ। आँय, की समझेबो? लेकिन दू बियाह लांगर से कऽ देतियौ। देखा, बियाह करैयहु केकरो तऽ नीक नीक से करैयहो, नहीं तऽ एहन बिना घर दुआर वाला से नहीं करैयहो, हमरा बहुत दिक्कत होइया। है तऽ आब ओकरा पेट में घुसि कऽ हम देखऽ गेलियै जे बियाह के बाद बदलि जेतै। अब तोरे कोठा वाला घर छौ, हमरा आँय? एते दिक्कत होइया तऽ तू अपना ओतऽ रखबाउ हमरा 2 दिन न 4 दिन, एहन होतै तऽ हम चलि जेबो। है की भऽ रहल है? आँय? अरे कथी हेतै रे, बियाह तोरा दुनू के नहि करेलियौ कि हम जे छै से टेंशन मोल लऽ लेलहुँ। हाँ, एहि दुआरे सही केला तू। आँय? सही कहल हा, ई गर्दन में ढोल हमरा बांधि देल हा, दिन रात हमरा से झगड़ा करते रहे, लड़ाई करते रहे, कोठा के मकान वाला, कोठा के मकान। आई झोपड़ी खराब है? बियाह करे के तऽ झोपड़ी झूठ के कोनो माल से बदले। कम है? बियाह करे के तऽ झूठ के औरत बदले। खाली नीक रहे के चाही। हाँ। उहे झोपड़ी के महल बना दे, स्वर्ग से सुंदर बना औरत दे। नीक रहे के चाही आ मनसा कम करी होय के चाही, जे बसते किछो करते किछो। देखा काका, तू छुटल छुटा हमरा करा हाँ, दा। करा दा। बुझला? मौसा, तू हम हमरा ओते छुटल अथी में छुटा लड़ै करा छी। दा, हम एकरा से तलाक चाही। हम हुए एकरा से तलाक, तंग भऽ गेल छी। जे जे हम मर्दाना पक्का के ने अपना मकान में मम्मी एगो के दूगो सुखी से रुपया नहीं रख सके। है, कथी एगो बजै दूगो रुपया पक्का के मकान में रोक तऽ ढीला भऽ कथी जाए। बजै छै? कोई बियाह कोई ठान के देखे, घर कोई छानि के देखे, तब पता चले कि दुनिया कते बड़का है आ की है। अरे नहि ओ बुझै छै, तहूँ नहि बुझै छै। आँय, तो 17 टा मौगी करबै, 17 तू टा भतार छुट्टा करबै, छुट्टी ताहि से करबावे बचै। ना, हम एतऽ से जेबै तऽ फरिया ए लेबै। फरिया जतऽ लेबै। से होतै फरियाबै, एना छोड़ एकटा देबै। तऽ कहलकै फरिया ले ना, एकटा एकरा तू ढिमकी डाबै छी, फरिया ले। एकटा घर नहि छै ताहिके लेल छुटम छुटा करैया। तऽ करब ना तऽ की साया छैत में हम दुख करू घर दुआर के? तोरो घर नीक नहि नहीं है। होतो मौसा, तोरा उ कोढ़ी घर फूट नहीं जातो। है। आब देखी मौसा, उ तोरे घर कोढ़ी नहीं फूट है। जातो, मरत काल तोरा उ लेंगड़िया पिलुआ बथान है, पड़तो। दलान है, एकरा आदत है हमरा खेल दाना नहीं पचे दे, दिन तो खेल दाना नहीं पचे दे। कमा कमा के जे आनै छै सब दिन, कमा कमा के आनै छै। ऐसे नीक तऽ लोथ लांगर से हमरा बियाह भेलै जे हाँ, हमरा हाँ। ओकर धनो हम कहै छी अजबार अजबार ओकरा खुएतियै। कैला नहीं? आँय? अच्छा, है। ओ हाथ पर छिते छुआ देखा कहियो। बाप माय के फोन कर ल जा। हाँ। हमरा माथा के तू अथ खराब नहीं कर हमरा। अरे तोरा घर चाही ना, घर बनेबही ना? अरे तऽ घर हमर है झोपड़ी के, दाम कथी कोन हम घर हम बनेबै? रुपैआ दै छी। हाँ, रुपैआ दै हम छी। जहिया मन हेतौ तहिया। ठीक छै, दिमाग खराब करै छै। जाउ। कहाँ जेतै? घर में नहीं जेतै, चुपचाप जो, दिमाग नहीं खा, जो जो तू जेबी घर से बाहर। आहि रे बा रे, घर बना जो कर मनसा रे, घर तू बना ना। लाबा 50,000 रुपया लाबा तऽ। हाँ, तऽ तू अहिया हमरा एहिठाम, हम तोरा रुपैआ देबो। आब बियाह करा देने छियौ तऽ ई घेघ तऽ हम जे छोड़ायब ना अपन। मौसा, आँय? 50,000 में नहीं होतै। एक बेर 50,000 दऽ देबहो ने तऽ ई घर के छान के छोड़ देतै। अच्छा। 2-2.5 लाख एक बेर दहू जे छानतै या ढाल देतै, अपन कमा कमा सधतै। सएह ना? हाँ। अच्छा चल, देलियौ देलियौ। कहू ने ओकरा। बियाह करा देने छलियौ ना, से पाप कटा रहल छी। हाँ चल बुआ, 2-2.5 लाख रुपया जे लगतौ ना, और तोरा लग किछु पाइ हेतौ ना? हाँ, कनि मनि रखने छियै। हाँ, तऽ कनि मनि रखने छी तऽ नहि हेतौ तऽ ताबे छत नहि पिटब, है एल्बेस्टर दऽ दिहे। चल, है? अखने चल। तो तारब ये कोठा के बात थोड़ दे एल्बेस्टर दऽ रे दिए वाह एहि लड़का छौ नेंगरिया पिलुआ ओ फटत ना मौगी जे कहे से करा ना, आइ काल्हि मौगी के जमाना है, जेहे कहे से हम कह। कोठा लता करा। केले छी, ई चदरा धऽ दिए है की दोनी एल्बेस्टर। एल्बेस्टर देखे जाऊ, हमरा ओतऽ पैखानो पर न धइल छी, शौचालय पर देखले जाहू, हाँ ओहू पर छते ढालल छी। अच्छा चल पहिने काज शुरू कर ना। आज करबे हाँ। शुरू, चल हमरा पैसा दऽ। चल आ दै पर छियौ जेबे अखन। कन बालू सिमटी वाला रॉड वाला के छड़ वाला के सबके हाँ। पैसा देबे। आब मन खुश भेलाउ? घर में हाथ लाग जेतै तब बुझबै। हे भगवान, अगे हम ही राजमिस्त्री में काज कर देबो। कोनो तोहर दिमाग साफ चौपट भऽ गेल छौ। हाँ। बुझि गेलियौ ना, बियाह से पहिले तू जहन छला ना, आब नहि छा, बुझली ना। लगैया हमरा कि गाम घर के कोई दलानी सब चल तोरा ना काका। चढ़बै बढ़बै छै। ए, हम बच्चा छियै, दूध पीबा नहि कहै छै घर।